नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। मिथिला भ्रमण में अपने सबके स्वागत। हमसब पहुँच चुकल छी एखन मैया के प्रांगण में। वर्तमान झा उपाध्याय एहि गाँव के नहि, वर्तमान झा उपाध्याय पछी नहि छलाह, ओहि हुनकर मूल बेरौचा से जुड़ल छलाह। नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। हम कौशल झा और हमरा संगे छथि हमर मित्र नवनीत जी। बहुत बहुत स्वागत अछि अपने सबके मिथिला भ्रमण में। आइ हम सब निकलल छी अपन यात्रा पर में और एही क्रम में हम सब आइ जा रहल छी मधुबनी जिला के मधेपुर प्रखंड के पचही गाम में स्थित चामुंडा स्थान में। चामुंडा स्थान के मिथिला में एगो अलग स्थान अछि। एहिठामका मान्यता अछि जे जे केओ मैयाके शरणमे आबिके अपन अर्जी लगबै छथि ओ मैयाके मर्जीसँ जरूर पूरा होइ छै। तऽ आउ चलै छी हमसब चामुंडा स्थान पचही। हमसब पहुँच चुकल छी एखन मैया के प्रांगण में। जेनाकि अहाँ सब देख रहल छियै जे ई बस्ती से लगभग 1.5 किलोमीटर दूर पहले कॉलम सब छै, कॉलम के बाद माँ भगवती के दरबार छै। बहुत शांतिमय वातावरण छै और हमरा लगैया तैं एहिठाम सिद्धपीठ के दर्जा जिनका भेटल छनि, कियाकि ई शांति बहुतो जगह देखै के लेल नहि भेटत। आउ अंदर अहाँ सबके लोक के चलै छी, मैया के इतिहास की छनि ओहो बतायब, केना एहिठाम मैया एली। बस हमरा सबसँ जुड़ल रहू और एखन तक जँ चैनल के सब्सक्राइब नहि केने छी सब्सक्राइब जरूर करू और फेसबुक पेज मिथिला भ्रमण के जरूर फॉलो करू। एगो एतऽ माँ चामुंडा श्रृंगार वाटिका कऽ के दुकान अछि और एहिठाम एखन भक्तजन के बहुत कम भीड़ छनि। ओना एहिठाम लगातार कुमारि भोजन बलि प्रदान ई सब होइते रहै छै, तऽ आओर ई जगह जेनाकि अहाँ सबके पहिलेए बतेलहुँ जे ई जगह अबैके बाद एकटा अपना आपमे अलगे भक्तिके अनुभूति लै छै। तऽ हमरा सब संगे दुकान पर मे छथि, की नाम भेल भैया अहाँके? हमर नाम राम सागर कामत भेल। राम सागर कामत जी। तऽ एहिठाम मैयाके दरबारमे अहाँ सब कते दिनसँ दुकान खोलने छियै? सर हमरा लमसम 4 सालसँ खोलने छी। 4 सालसँ दुकान अछि अहाँके। अच्छा अच्छा। तऽ एहिठाम मतलब मैयाके जतेक भी श्रृंगारके सामान होइ छै, फूल बेलपत्र होइ छै, जेनाकि हमसब देख रहल छियै जे फूलक माला छै, बेलपत्र छै, ई सब अहाँ एहिठाम जे भक्तगण अबै छथिन हुनका अहाँ दै छियै छै? ई दुकानो सर हुनकरे छियनि, मैयेके छियनि, सामानो आर हुनकरे छियनि। हम हिनकर नौकरी करै छियनि आ हमरा रोजी रोटी इएह दै छै। जरूर जरूर जरूर, सही बात छै। हम हिनका पर विश्वास केने छियै। हँ, जेनाकि हमरा सबके बुझल अछि जे एतऽ जे केओ अपना श्रद्धासँ अपन मनसँ जे कोनो इच्छा कहै छथिन ओ माता जरूर पूरा करै छथिन। अहाँ सब देख रहल छियै जे एहिठामका माहौल, जहन एहिठाम अबै छै लोग, जहन पहिले इन करै छै, हम देखलहुँ जहन गेट क्रॉस के लिए पचही चौक पर, पचही गाँव के चौक छै और चौक के बाद गेट क्रॉस के लिए जाहिके बाद खाली कॉलम छै, ओहिठामसँ घुसैके बाद एक बेर जरूर लगै छै जे मतलब कतऽ जा रहल छी, कोन बोनमे जा रहल छी, लेकिन माता एहिठाम बोनेमे छथिन। एकटा गाना छै मिथिलाञ्चलमे, मैया कतऽ सुतल छी कोन सघन बनझाड़ीमे, तऽ अहिना ई बनझाड़ीमे आबिके माँ छथिन। एहिठाम जानऽ चाहब हिनकासँ जे किछु इतिहास एतुका बतबितथि जे केना एहिठाम मैया एलखिन, कहियासँ हिनकर पूजा अर्चना शुरू भेल छै, जे किछु जानकारी हिनकासँ भेट सकए। सर एगो ई जंगल छलै जी, ई पूरा साँपके बस्ती छलै सर। अच्छा। साँपके बस्ती छलै तऽ महारानी सब एलखिन राजा घरके, बहुत पैघ घरके छलखिन जी, एलखिन फूल लोढ़ैके लिए। फुलवारियो छलखिन आओर साँपोके बस्ती छलै जी जी। फूल लोढ़ैके लेल एलखिन तऽ हुनका जे छै कुछ शैतान हुनका परेशान केलखिन, तऽ हुनका पास तऽ कोइ आजू बाजूमे तऽ नहि नहि छलै, दिखेली नहि छलै जी। तऽ हुनका बचैके लेल एके गो उपाय छलखिन, ओ धरती मैयासँ जगह मंगलखिन, कहलखिन हे धरती माँ हमरा जगहमे अपना जगहमे समय लो। धरती माँ जेना सीता मैया एहिठाम नहि धरती बनल फाटि छलखिन। गेलै। हँ, जेना अच्छा सीता मैया स्थापित भेल छथिन तेनाहिते तीनू माता दी एतऽ काली माँ, दुर्गा माँ। एहिठाम भगवती के 3 टा रूप विराजमान छनि और तीनू रूप में हिनकर पूजा कयल जाइ छनि। जेनाकि बतेलथि हँ जे एहिठाम पहिले बहुत बोन रहै, एखनो छै, एखनो एहिठाम अबै के बाद पता चलत जे चारू कतल कॉलमे छै। हमरा होइए बस्ती बहुत कम दूरी हेतै तऽ आधा से 0.75 किलोमीटर दूर हेतै और एक बाद खाली बोन छै। अगर एखन एहन बोन छै तऽ पुरान गप छै, पुरानो ने बहुत पुरान गप छै। ओहि समयमे तऽ सहीमे एतऽ जेना कहलथि साँपक बसेरा, तऽ एहिठाम खाली नाग साँप गहुमन जकरा अपना सब कहै छियै ओ एहिठाम विचरै छलै और ई पूरा बोन छलै और फुलवारी सेहो छलै। तऽ जेना हिनका ई बतेलथि हँ जे मैया सब एतऽ एलखिन फूल तोड़ैके लेल, जे एहिठाम किछु जेनाकि प्राप्त जानकारी भऽ रहल अछि जे एहिठाम हुनका परेशान केलखिन तऽ ओ धरती एहिठाम, कियाकि आसपासमे एखन 1 किलोमीटरमे बस्ती छै तऽ ओहि समयमे भऽ सकै छै 3 किलोमीटर अन्दर बस्ती हेतै। एहिठाम धरती माँसँ कहलखिन जे फाटि जाउ आओर हमरा तीनूके एहिठाम स्थान दिअ, तऽ एहिठाम धरती फाटि गेलै आओर ओ तीनू धरतीमे समा गेलखिन और समेलखिन एना, मतलब पूरा समा गेलखिन, लेकिन हुनकर जे केस रहनि ओ बाहरे रहि गेल रहनि। पूरा पब्लिक के जानकारी दै के लेल। जेनाकि बतेलथि ही जे मिट्टी के अंदर चलि गेलखिन तऽ हुनकर बाल बाहर रहि गेल रहनि। सपना देलखिन ओ अपन, हम चलब हुनकर घरो पर मे एखन, जे जिनकर पूर्वज से ई ताल्लुक रखै छथिन, जिनकर पूर्वज ई छलखिन, हुनका घरो पर चलब, हुनको से भेंट करब, कोशिश करब जे और ज्यादा जानकारी अहाँ सबके दी। तऽ ओ केस जे बाहर रहि गेलनि ओहि ठाम मैया के पीढ़ी स्थापित कयल गेल छै। चामुंडा भगवती के बाद ओहि ठाम पूजा पाठ शुरू भऽ गेलै। पावन पचही ग्राम में चामुंडा अवतार, मिथिला मैथिल मोद में चामुंडा जय जयकार। आब हमसब चलै छी जिनकर ई पूर्वज छथिन, कोशिश करै छी जे हुनका सबसँ भेंट करी और ज्यादा जानकारी उपलब्ध कराबी। अहाँ जिनका घर से माँ चामुंडा भगवती निकलि के गेल छथिन, ओतऽ स्थापित भेल छथिन, हुनका घर पर मे आबि के हम जानकारी जुटा रहल छी जे हिनकर इतिहास की छै। हमरा संगे हमर सबके बाबा तुल्य नित्यानंद झा जी छथि, हिनका से जानऽ चाहब जे ओहिठाम केना भगवती गेलखिन, केना पहुँचलखिन, की ओकर इतिहास छै, की ओहि मंदिर के इतिहास छै। ओ कहलखिन हे धरती माता एहिठाम फाटि जाउ और हमरा स्थान दिअ, और ओहिठाम ओ समा गेलखिन। अच्छा, आ एकटा चीज कहू, एहिठाम हमरा सबके जानकारी भेटल जे एकटा कोनो गाछ छलै जे बहुत बेसी विख्यात भऽ गेल रहै। ओहि समयके मुख्यमंत्री जगन्नाथ मिश्र जी जे छलथि सेहो शायद आयल रहथिन एहिठाम। तो गाछक की इतिहास छै, की भेल की रहै ओहि समयमे? किछु नहि भेलै, गाछ से मामूली आम तामके महीनामे से अहाँके बिहाड़ि उठै छै ने जी, ओहि बिहाड़िमे ओ गाछ खसि पड़ल। खसि पड़ल। अच्छा। खसि पड़लै। कथीके गाछ रहै? बड़के गाछ। बड़के गाछ। ओहिठाम पुनः बड़क गाछ स्थापना कयल छै। जी जी। लेकिन ओहि जगह पर। हँ हँ। लेकिन ओ गाछ खसि खसि पड़लै। खसि पड़लै, सुखा गेल। बहुत दिन तक फसल रहलै। जी। सुखा गेलै। सुखा गेलै तऽ तकर बाद से ओहिमे अंकुर हुअ। अच्छा। पल्लव हुअ लगलै तऽ भेलै जे कि गाछ सजीव भए जेतै। जी। एक दिन एहन संयोग भेलै जे भगवती गाछ खसा देलै, आब की भए जेतै। एक दिन एहन भेलै जे झाँटी रहै ने बिहाड़ि रहै, गाछ आप से आप सीधा भए गेलै। हालाँकि ओ गाछ रहलै नहि, लेकिन ओ गाछ ठाढ़ भऽ गेल। ठाढ़ भऽ जी। ओकरा ओहि टाइममे नित्यानंद रहथिन कलेक्टर। जी। ओहो आयल रहथिन। यानी ओहि समय के जतेक भी कलेक्टर, बीडीओ, मजिस्ट्रेट, एतऽ तक कि मुख्यमंत्री लेवल तक सब ओ गाछ के देखै लए आयल रहथि। और ई जीवंत उदाहरण छै जे सब देखने छथि। बाकी चीज में तऽ कहि सकै छियै जे केओ सुनने छथि, केओ किछु कहने छथि, हमसब देखने छी, लेकिन ई एहन उदाहरण छै जे लोक देखने छै। तऽ एहिठामका महिमा तैं लोक कहै छै जे एहि जगह पर जायके बाद एगो अलगे अनुभूति भेटै छै। एकरा सिद्धपीठ के दर्जा सेहो देल गेल छै। एहिठाम बतेबे केलहुँ जे ओहि जगह पर जायके बाद लगै छै जे हँ, कोनो सिद्ध स्थान पर हम आबि गेलहुँ। एहिठामका चमत्कार के कहानी अगर हम लेबऽ लागी तऽ लगभग लगभग हर ग्रामीण संगे किछु ने किछु एहन घटना घटल छै, लेकिन एहिठाम वीडियो के सेहो कनि लिमिटेशन में रखबाक छै। बहुत बहुत धन्यवाद। एखन हमसब आओर किछु ग्रामीण सबसँ भेंट करै छी। हिनका सब लग एहि दुआरे आयल रहियनि, हिनके पूर्वजमे सँ छलखिन वर्धमान झा उपाध्याय जी, जिनकर तीनू संतान चामुण्डा, मंगला आओर दुर्गा ओहिठाम एखन विराजमान छै। आउ आओर सबसँ जानै छी जे एहिठामका की इतिहास छै। जेनाकि एखन देख रहल छियै, हमसब एखन बैसल छी चामुण्डा भगवतीके मन्दिर परमे आओर एहिठाम हमरा सङ्गे किछु एतुका ग्रामीण बुजुर्ग छथि जे हमरा सब सङ्गे बैसल छथि आओर हम एहि मन्दिरके बारेमे इतिहास देतथि, भगवतीके बारेमे सेहो बतेतथि। एहिठाम जानऽ चाहब जे कहलखिन जे गाछ बड़ी नमहर रहै। बड़ी नमहरमे एखन हमसब देखै छियै जे बड्ड अगर मोटायल गाछ भेटैए तऽ ओ 2-4 फीट मोट रहै छै, तऽ कतेक नमहर गाछ रहै जे ओकरा सब कहै छै बड्ड नमहर रहै, बड्ड नमहर रहै? गाछके लम्बाइ तऽ एतेक रहै जी जे 5 किलोमीटर दक्षिणसँ ओ देखाइ अबै ओकर ठीक जे मतलब वएह चामुण्डा स्थानके बरके गाछ। अच्छा, मतलब ओ कतौ ने कतौ दिशा निर्देश सेहो लोकके करैत हेतै जे कतौसँ अगर केओ विदा भेल समय ओते रोड नहि हेतै, तऽ भगवती स्थान, भगवती स्थान अगर जेबाक यऽ तऽ 5 किलोमीटर दूरेसँ ओ गाछ देखाय। एतेक विशालकाय गाछ रहै, मतलब सोचि सकै छियै जे ओ गाछके की हेतै परिदृश्य। ओ गाछ ठाढ़ भऽ गेलै। आ ध्यान रखैवला बात यऽ जे समयमे कोनो ई नहि केओ कहि सकै छै जे क्रेन उठा के ठाढ़ कऽ देने हेतै। क्रेन तऽ छोड़ू, ओते आदमियो नहि जमा कऽ सकतै जे ओ गाछके उठा के फेरसँ ठाढ़ कऽ दियै। लगभग 40 फीट मोटाइ छै लगभग। आ जेनाकि बतेलथि जे 40सँ 45 फीट ओ मोट गाछ छलै। 40 फीट 45 फीट लम्बाइ नहि तऽ समझियौ बात के, लम्बाइ नहि, 40 फीट मोटाइ छलै, यानी करीब 20 आदमी अगर ओकरा पकड़तै तहन ओकर जड़ि ओ हाथमे अबितै। ग्रामीणे छियथि, हिनकर नाम श्री महेंद्र मिश्र छियनि और एकटा बहुत पुरान हिनका लगमे ओ किताब छनि, जे किताबमे बहुत रास सब मिलके लिखने छथिन, बहुत रास एहिमे सम्पादक छथिन, बहुत रास लेखक छथिन, ओहिमे एगो हिस्सा हिनको छियनि। और अगर हम कही तऽ ई गलत नहि हैत जे चामुण्डा स्थान पर मे ई पहिलुक किताब भऽ सकैए। हमरा जहाँ तक बुझना जाइए जे ई किताब सबसँ पुरान हेतै और एकर प्रति संयोगवश एके प्रति हिनको लगमे बचल छनि जे बड़ी मुश्किलसँ कनि ताकि कऽ निकाललथि हेँ। काफी अथक प्रयासके बाद हमरा सबके हाथ आयल हेँ जे एहिसँ हम देख। तऽ एहिठाम गाममे हम घुमलहुँ हेँ, बहुत आदमीसँ भेँट केलहुँ, बहुत आदमी जानकारी देलथि, चामुण्डा मन्दिरके प्राङ्गणमे सेहो गेल रही हमसब, लेकिन ओतऽ अलग अलग आदमीके अलग अलग राय छनि। किछु लोकके कहब छनि जे भगवती 1500 साल पहिले एतऽ आबि गेल रहथि, चामुण्डा स्थानमे हुनका परमे आक्रमण भेलनि, ओ मिट्टी फाटि गेलै, ओ चलि गेल। किछु आदमी औरंगजेब कालके बात करै छथि, 300 350 साल पुरान। अहाँके की लगैए, ई किताबमे अहाँ लिखने छियै, किताबमे बहुत रास लेखक सब छथिन आओर ओ किछु ने किछु शोध कए के लिखने हेथिन, अहाँके की लगैए जे चामुण्डा भगवती कोन समयमे एहिठाम आयल रहथिन? चामुण्डा भगवती, चामुण्डा स्थानमे ओकर हमरा सभक नजरिमे या शोध पत्र जाब जहिया तक ई पुस्तक निकलल छलै, सम्पादित भेल छलै, ताहि दिन तक जे शोध पत्र से ज्ञात भेल छलै हमरा सबके, तऽ ई मुगल शासकके समयमे 1450 के इर्द गिर्द वर्धमान झा उपाध्याय नामक एकटा तपस्वी ओजस्वी व्यक्ति भेल छलाह पछीमे। मतलब अहाँके कहब यऽ जे 1450 ईस्वी के इर्द गिर्द में ई चीज भेल। अहाँ अगर पुस्तक के शोध के हिसाब से मानै छियै अहाँ, तऽ 1450 के इर्द गिर्द अहाँ मानै छियै। ओहिठामका स्टोरी किछु पता लागल है जे तीनू जे छलखिन भगवती, ओहिठाम फुलवारी रहै जाहिमे ओ फूल तोड़ै लए गेल रहथिन, ग्रामीण से जे जानकारी भेटल हन, आओर ओहिठाम किछु सैनिक आयल रहै। तऽ अहाँके की लगैए, एहिमे सत्यता कतऽ तक छै? निश्चित ई बात सत्य छै जे ब्रजमोहन झा उपाध्याय बहुत पैघ तपस्वी पुरुष छलखिन हँ आओर हुनकर तपस्या तपस्या स्थल ओतहि छलनि। ओतहि हुनकर एकटा फुलवारी जे ब्रजमोहन उपाध्यायके बगीचाके नामसँ, फुलवारीके नामसँ जानल जाइ छलै। आओर ब्रजमोहन झा उपाध्याय पूजा ओ तीनू बहिन प्रतिदिन सवेरके ओही फुलवारीसँ फूल तोड़िके आबि ब्रजमोहन झा उपाध्याय पूजाके ओरियौन करै छलखिन। तऽ तेँ ओ निश्चित रूपसँ सत्य छै ई बात, एहिमे कतहु जे छै ई शोधमे सेहो आबि गेलैए जी। तऽ एहिठाम मतलब कहल गेल छै जे ओ तीनू बहिन गेलखिन तऽ हुनका पर आक्रमण भेलै या फेर ककरो अबैत देखलखिन, तऽ एहि किताबके हिसाबसँ अहाँके की लगैए जे की भेल? भेल ई रहै जे ओहि समयमे मुगल सेना जे भगवानपुर, जे तत्काल ओहि समयके एकटा राजाके सिपाहीके केन्द्र छलै ओतऽ। अच्छा, मतलब 25 से लगभग तकरीबन 12-15 किलोमीटर दूर भगवानपुर अछि गाँव, दक्षिण और पूरब। हाँ, कोन में अछि। हाँ, तऽ ओतऽ से मार्ग एकटा सीधे कच्ची रास्ता जे एखनो विद्यमान छै। जी जी ओ कच्ची रास्ता। जी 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 तऽ ओ ओहि पहिने ओहि रास्तासँ सेना सब जे छै से अबैत जाइ छलैए। ई तीनू बहिन जखन ओतऽ फुलवारीमे फूल तोड़ि रहल छलखिन आओर जखन हिनकर सबके जे छै से अवस्था युवा हेबाक योग्य भऽ गेल छलनि, तखन तीनू बहिन आ हुनकर एकटा भाय छलखिन बटुक, भैरवके नामसँ जानल जाइ छलखिन ओ, तऽ ओ चारू गोटे फूल तोड़ि रहल छलखिन। ओहि समयमे दक्षिण दिशासँ घोड़ापर मुगल सेना अबै छलै, जे मार्ग ठीक चामुण्डा स्थानसँ पश्चिम, सटले पश्चिमसँ होइत जा रहल छै। पर ओ सैनिक सब जखन चामुण्डा स्थान के समीप एलै तऽ ओ चामुण्डा स्थान तऽ वर्तमानमे फुलवारी जंगल रहै, फुलवारी रहै। तऽ ओ सब सैनिक सब जे फुलवारीमे फूल तोड़ैत हिनका तीनू बहिनके देखलकै, देखलाके बाद ओ सब थोड़े जे छै से हिनका सब दिस आकृष्ट भऽ गेलै आ ओकर सभक नियत जे छै से ठीक नहि लगलक हिनका सबके और ओ